चाहे छै जे हमरा तू बड़का कह, न तऽ तोहर गर्दन के लाठी हाथे नाम हेतै कहियो? काम करू ने अहाँ, नाम तऽ अपने हेतै। आ विश्वनाथ कहा रहल आयो शंकर बनी जगदीश, यानी शंकर जी के पोस्ट बढ़ जाए थे, लेकिन बिना प्रेम जो अमृत पिए राव कटाए। बिना प्रेम सा जही समुद्र से विष निकलल तही समुद्र से जखन अमृत के घड़ा निकलले तो विष पिए ले कोई नहीं, आ जखन अमृत के घड़ा निकले तो अमृत ले देवता दानव के मारि भऽ गेल। हम पियब तऽ हम पियब, हम पियब तऽ हम पियब। सीधे राक्षस देवता के हाथ से अमृत के घड़ा लऽ के भागि जाते। जखन देवता के हाथ से राक्षस अमृत के घड़ा लऽ के भागल, सारा देवता बैठ के भगवान विष्णु के चिंतन, हे परमात्मा, अब ती राक्षस अमृत पिय सदा सदा अमर भ के जिंदा रहत हमरा देवता के सता। हे प्रभु, अब हमरा सबके लेल अहाँ उपकार करू। सारा देवता जखन भगवान विष्णु के आवाहन केलनि, सीधे भगवान विष्णु विष्णु मोहनी रूप धारण क ओहन रूप धारण केलनि जे विश्व के मोह वाला। ओ विश्व मोहनी रूप धारण क जाके राक्षस के लग में अपन रूप देखा के ओ देवता के मन अपहरण क के ओ जे अमृत के घड़ा राक्षस लेने छल, ओ अमृत के घड़ा ओ भगवान ओ लऽ लेलखिन राक्षस हाथ से। आब राक्षस हाथ से ओ अमृत घड़ा लऽ एक पात में देवता के, एक पात में राक्षस के बैठा के और भगवान अपना हाथ से अब देवता पात में अमृत बंटवारा कर रहा है। अमृत बंटवारा किए? अमृत पिया के हक सब युग में देवते के है, सब युग में। सतयुग है, त्रेता है, द्वापर है, कलयुग। अमृत पिया के शक्ति छनि देवता में, राक्षस कहियो अमृत नहीं पिलके। सामने मेरे अमृत अमृत नहीं पिलके। एहन एहन कथा एलै जे जखन राम आ रावण के युद्ध होइते लंका में, तऽ लड़ाई क्षेत्र में रामो के सेना मरले आ रावणो के सेना मरले। किया तऽ लड़ाइए होइ छलै तऽ सब मरले ने। तऽ रावणो के सेना मरल है, रामो के सेना। जखन लड़ाई बंद भऽ गेलै ने, आब जे राम जाइ छथिन ओ लड़ाई क्षेत्र में देखऽ के लिए जे देखिए हमर कते सेना मरल है, तऽ राम जे ओ जाइ छथिन लड़ाई क्षेत्र में तऽ देखै छै बहुत भालू बंदर मरल, बहुत रावणों के सेना मरल। एके जगह रामो के सेना आ रावणों के सेना मरल है। राम सोचलान जे सबटा मरलहा के अमृत पिया के हम जिंदा कऽ देबै, हमरा में वो शक्ति है जे सबटा मरलहा के जिंदा करब। राम सोचै थे जे आब अपना सेना के हम अमृत पिया के जिंदा कऽ लेब आ रावणक सेना के छोड़ि देबै तऽ हमर नाम तऽ छी सम, यानी समदर्शी। सब लोग हमर नाम समदर्शी रखने है जे बराबर दृष्टि। आइ जे अपना सेना के हम बचा लेब आ रावण सेना के छोड़ि देबै तऽ हमर नाम समदर्शी नहि। समदर्शी के मतलब है कि सब पर नजर, सब पर बराबर। राम सोचलखिन नहीं नहीं नहीं, जब एक जगह मरले नहीं तऽ एहिठाम हित दुश्मन के बात नहीं छी, अमृत के वर्षा क के हम रावणो सेना के जिया देबै, अपनो सेना के जिया देबै। की करै छथिन भगवान? अरे हाँ, दोनों दल के बीच में अमृत के वर्षा। गोस्वामी जी मानस में लिखल की जे सुधा बरस करे तो दल भालू कभी भालू कभी भालू कपि निश्चर सुधा बरस गए दो दल माही। दुनू दल के बीच में भगवान अमृत के वर्षा केलन। लेकिन गोस्वामी जी लिखल कि जिए भालू कपि, भगवान के सेना अमृत पी के जी गेले, निश्चर नाही राक्षस नहीं जीले। वर्षा तो अमृत के भेलै एके जगह, लेकिन राम के सेना जी गेले, राक्षस नहीं जीले। बोल दे संत भगवान हे भागवत। तो अमृत पिया के हक सब युग में देवता के है। अखनियो ई भगवान के कथा अमृत कथा छियै, एहि कथा लग में सब नहीं आबि सकैत है। जे जिंदगी में सब दिन अमृत पिए देले तकरे एहि भगवान के अमृत के कथा नीक लागल, सबके ई नहीं नीक लागते। बोल दे संत भगवान। आओ अब भगवान विष्णु अमृत लऽ के राक्षस देवता के बैठा अमृतक बंटवारा जे कऽ रहल है, ओहि राक्षस पात में एकटा राहु नाम के राक्षस बड़ी चतुर, ओ जे देखलान ओ भगवान के देवता पात में अमृत के बंटवारा कऽ रहल है। ओ राह सोचलखिन ई कोई ठकनी आबि के हमरा राक्षस से अमृत ठेक लेलक, ई देवता के पिया रहल है, हमरा राक्षस के प्राप्त नहीं हाथ। ओ राक्षस के पात से उठ के ओ देवता के पात में जाके बैठ जाते हैं जे कम से कम वंश में एक कोटा राक्षस जे अमृत पी ले तो जिंदा रहब। आब ओ देवता लगमे ओ राक्षस बैठल है, भगवान अमृत के बंटवारा कऽ रहलै है। जाइत जाइत ओहि राव के पत्ता में जे अमृत दऽ देलखिन, तखन भगवान के नजर जे जाइते राक्षस पर, सीधे भगवान सुदर्शन चक्र छोड़लान, सीधे ओहि राव के गर्दन काटि देलकै। बोल दे सत्य भगवान। एकटा ग्रह छल राव, जे दिन से ओकर ग्रह कटलै तऽ एकटा ग्रह से तीनटा ग्रह भेल, जकर नाम छै राव, चंद्र और केतु। ई तीनटा ग्रह। दयाओ जे कुछ करी प्रेम के साथ करी, जे कुछ अहाँके करऽ के ये ने अहाँ प्रेम जोड़ि के करू। प्रेम जोड़ि के यहाँ कतनो कुछ कऽ लेब आ प्रेम नहि रखबै तऽ अहाँके ओहिसँ फायदा नहि हैत। ताहि दुआरे लिखल गेलै जे प्रेम से विष को पिए शंकर बने जगदीश, बिना प्रेम अमृत पिए तराव। प्रेम दुनिया में बहुत बड़ा। हेलो हेलो चेक हेलो। आबि गेलखिन दाता श्री कपिलेश्वर यादव जी। श्री कपिलेश्वर यादव जी ओ धोती गमछा ओ भगवान के नैवेद्य यानी प्रसादी लऽ के अपना हाथ से नगद दान दऽ के पुण्य के भागी बने दिए। प्रेम से बाजू दान देने वालों की जय, उनकी बाल गोपाल की। बोल दे संत भगवान की। ताहि दुआरे भगवानों के प्राप्ति हुई छे प्रेम सँ। प्रेम सँ एकटा प्रेम के बंधन में भगवान बन्हा जाते। प्रेम के सिवा यहाँ भगवान के लेल करोटनो उपाय करब ओ भगवान के प्राप्ति नहीं है। हमरा बिंदु जी के साहित्य बता रहल है। बिंदु जी साहित्य में लिखलान जे मोहन प्रेम बिना नहीं मिलतो, से मोहन प्रेम बिना नहीं मिलता हो चाहे तू करब मोहन प्रेम बिना नहीं मिलता चाहे तू करब मोहन प्रेम बिना नहीं मिलता चाहे करब। उपाय चाहे, करब क्रोध उपाय चाहे, करब क्रोध उपाय। हे मोहन श्री मोहन प्रेम बिना मिलत चाहे, करब क्रोध उपाय मोहन। प्रेम बिना नहीं मिलत चाहे, करब क्रोध उपाय मोहन प्रेम बिना मिलत चाहे, करब क्रोध उपाय मोहन। प्रेम बिना नहीं मिलत, करब क्रोध। मिले न जमुना सरस्वती में, मिले न गंगा नहाय, मिले जमुना सरस्वती में मिले